दियाबाती उसरला लगले तराईवासी के महान पाबनि छठक तैयारी आ भीड़ भाड़ शुरू भेल छै। सप्तरी के ग्रामीण हाट से लऽ कऽ शहर में सेहो लोक आस्था के पाबनि छठक तैयारी बढ़ल छै। घर, दोकान आ बाजार में छठक गीत बजऽ लागल छै। डूबैत आ उगैत सूरज के अर्घ दऽ कऽ सप्तमी तिथि के भिनसर धरि कऽ 4 दिन धरि मनाओल जाय वाला छठि पाबनि बृहस्पति दिन से विधिवत रूप में शुरू होबऽ जा रहल छै। पवित्र भऽ कऽ अपना घरमे ओ पवित्र अन्न आओर पवित्र भऽ कऽ अपना घरमे ओने रहए, रहथिन ओ व्यक्ति। तकर बाद बृहस्पति दिन से काल्हिखन हुनका नहाए खाए, जे अपना सबके देहातीमे छियै, नहाए खाएके एकभुक्त भऽ कऽ अपन ओ रहथिन। परसूखन 16 गते शनि दिन सन्ध्या अर्घ जे छियै से जा कऽ ओ अपन सूर्यके देथिन। 16 17 गते एतवारके सबेरमे सूर्यके अर्घ दऽ के तकर बाद ओसभ अपन पारण करथिन। आवश्यक पूजन सामग्री किनबाक लेल छठि पाबनि मनाबऽवला सभक हटिया आ बाजार दिस भीड़ लागल छै। प्रत्येक वर्ष छठि मनोनिहारक संख्या बढ़ैत गेलासँ आवश्यक सामान जुटाबऽ बाजार में अखन बहुत भीड़ बढ़ल छै। व्रती सब छठिक लेल बांसक चंगेरा, ढकिया, कोनिया, डगरी, माटिक हाथी, दिया, ढकना, कुरवार के संगे केरा सहितक फल फूल, ऊख, टाब नेमो, नेमो, सखर सहित के पूजा सामग्री खरीद में व्यस्त देखल गेल छै। मुदा बीतल साल से एहि साल पूजा सामग्री के भाव बढ़ल सामान किनय आयल सभक उपराग अछि। एहि दिस संबंधित निकाय से ध्यान देल जेबाक ओ सब सुझाव समेत दऽ रहल छै। मैले छठ पर्वको लागि केरा सर सामानहरू लिन राजविराजको हटियामा आएको छु, राजविराजको बजार परिसरमा छु। तर अत्यधिक केराको मूल्य छन्, सर सामानको अत्यधिक मूल्य छन्। 500 रुपियाँ केराको 1000, 1500, 2000 लिँदै गरिरहेको छ। यसतर्फ सम्बन्धित निकायले ध्यान गएको छैन, अनुगमन निकायले ध्यान दिएको छैन। यसतर्फ अनुगमन निकायले ध्यान दिँदा हामीहरूलाई अलि राहत हुन्थ्यो। बाजार में छठ पूजा के सामान किनाई के संगे छठ मनावे वाला सब विभिन्न पोखरि, तालाब आ जलाशय के सर सफाई आ सजाव में सेहो व्यस्त देखल गेल छै। छठ पूजा स्थल में कोनो भी उच्छृंखल गतिविधि आ अप्रिय घटना होबऽ नहि देबऽ आवश्यक सब सुरक्षा व्यवस्था मिलाओल गेल सप्तरी के प्रहरी उपरीक्षक कृष्ण प्रसाई जानकारी देलनि अछि। यो विशेष गरी तराईको जिल्लाहरू अन्त अहिले सबैतिर मनाउँदै गरिँदै आएको छठ पर्व विशेष गरी तराईमा असाध्यै धुमधामको साथ मनाइन्छ। यो एउटा वास्तवमा छठी माताको एउटा असाध्यै एउटा पवित्र व्रत लिएर गर्ने पर्वको लागि हामीले सप्तरीमा रहेका जति पनि पोखरीहरू छन्, तलाउहरू छन्, त्यहाँ चाहिँ हामीले चाहिँ विशेष गरी जहाँ बढी भिड लाग्छ, जस्तो विगतमा भएका घटनाहरूको पनि एनालाइसिस गरेर उक्त ठाउँहरूमा हाम्रो पर्याप्त मात्रामा सादा पोसाकको साथसाथै युनिफर्म प्रहरी पनि हामी खटिन्छ। यसको साथसाथै विगतका वर्षहरूमा जस्तै कतिपय अवस्थामा यो चाडपर्वको मौका छोपी पूर्व रिस इबी लिएर केही व्यक्तिहरू आपसी लडेको पनि पाइएको छ विगतमा। त्यो कुरा पनि नहोस् भनेर हामीले अहिले वास्तवमा विशेष गरी गाउँ गाउँको बिच कस्तो खालको सम्बन्ध छ, के छ, कतिपय अवस्थामा गाउँको पनि कुनै सानो इस्युमा लफडा भइरहेको हुन्छ। त्यो अवस्था यी सबै कुरालाई मूल्याङ्कन गरेर हामीले चाहिँ सुरक्षा व्यवस्था मजबुत बनाएको छौँ। हामीसँग नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी बल, राष्ट्रिय अनुसन्धान लगायत सादा पोसाक प्रहरी खटिन्छ। पछिला समय छठि घाटक सरसफाई आ सरसफाई में होड़बाजी देखल गेल छै। छठि मनाबऽ सप्तरी सदरमुकाम राजविराज के भगवती पोखरि, तुरंती पोखरि, पूर्णी पोखरि, कल्टू दास पोखरि सहितक स्थान में घाट सजेबाक आ सूरज देवता के मूर्ति निर्माणक काज तीव्र बनल छै। छठि घाट सजाबऽ विभिन्न स्थानीय स्तर में गठित समिति सब पूजा व्यवस्थापन में लाखों रुपया खर्च करैत आयल छै। शनि दिन साँझ डूबैत सूरज के आ रवि दिन भिनसर उगैत सूरज के अर्घ देला बाद 4 दिनक महान पाबनि छठि सम्पन्न हैत। अपन टेलीविजनक लेल सप्तरी से एम के माझी के रिपोर्ट।